पान कक्का ई ढिंगरबा के जहिया से बियाह भेलै हन महाराज 2 महीना भऽ गेलै गाँवेमे पड़ल छै यौ। गाँव तऽ से बाहर नहि जेतै की? हमहूँ तऽ 2-4 बेर टोकि देलियै छोड़ाके, बौआ बियाह नहि होइ छलौ, भेलौ तऽ आब गाँवे पकड़ि लेलेँ। तऽ कहैया कि जे नहि कक्का आब जेबै काल्हि परसूमे, टिकटे नहि भेटै छै। हम कहलियै वाह रे बौआ, 2 महीनासँ तोरा टिकटे नहि भेटै छौ? आँय महाराज, बियाह भेलौ आब जाकऽ कमेबे तहन ने बाल बच्चा हेतौ तऽ पोसबिही। बापके मोन खराब भऽ गेल छलै तऽ कहलक 2-4 दिन जे रोकि लेलियै। ताहिके बाद कहै छलै जे कहै छियै छौड़ाके जे जो जो, जाइते नहि छै। कोन कनिया पकड़ा गेलै भाय, कनियो ने कहके चाही जे भाय जाइ लए। आ तेँ ने यौ कनियो कनियोके ने कहैके चाही, शौख मनोरथ छै अपन जते कमेतै तहन ने किछु। तोरा हमरा कोन छौ, तोहर बापके खाइ छौ कि हमर खाइए? आइ रे तोरीके रे, तू हम मुँहेसँ ने कहि सकै छी भाय जाइ लए। आँय ओकर मोन छै जेतै तऽ जेतै, नहि जेतै तऽ तोरा किया एते अथी होइ छौ? कहनाइ फर्ज छलै, कहि देलही। हौए देखियौ आबै छौ। की बौआ की कहिया जाइ छऽ? जेबै, ककरो बापके नहि खाइ छियै जे सबके एते टेंशन भेल छै हमरा ऊपर। नहि नहि, हमरा सबके मतलब नहि, अहाँके नहि कहै छी कक्का। सएह तऽ हमरा तऽ कहलियै बौआ रे, हमरा तू सब छेँ तऽ नीके लागैए, कमसँ कम केओ तऽ छै जे देखभाल कोनो बात भऽ गेल तऽ पीठपर रहत। हँ बहुत सुन्दर, जहिया तक मोन होइ छै तहिया तक रहऽ।